रे जाइते रे देबै दुहाठी मारि टांग तोड़ि देबै रे ससुरी के। चलि एली घरे। ई मौगी फटक लगा के घर में है। आ मौगी, आ खोल फटक, आ खोल ना। आ फटक नहि खोलबे अखन तऽ तोड़ि देबो सीधा। बड बरुआरी चढ़ि गेल हमे, तोड़ि देबै आँय। ए कतऽ छलै से कतऽ कतऽ छलै है? अहाँ कतऽ छलियै से कहू ने। हम कतऽ छलियै? हाँ। हम अपना जगह पर छलियै ने। एक साँझे गेलै ई तरकारी लाबऽ झोरा लऽ के, आयल 12 बजे। हाँ तऽ तरकारी लाबऽ गेल छलियै, की भेलै से? कहाँ है तरकारी, कहाँ है? तरकारी? हाँ। तरकारी लऽ के आबै छलियै ने एक झोरा, तऽ रास्तामे देखलियै एगो गायके पेटमे पेट सटल छलियै भूख से। सोचलियै भूखल गाय है रे, ई तरकारी बकरी खाती, ओहिसँ बढ़िआँ गायके खिया दै छी। बकरी क्या है बकरी? ऐनामे मुँह नहि देखै छै। आ तो नहीं खैते तो मुंह में चाबी लगा ली तेरे मसरुआ। जाबी लगा जीते। नहीं नहीं, हम पूछे छियौ तो केवाड़ी एते लेट से केला खोलले से कह। कैला खोलियो? बाप बाप टिरियाइ छै तऽ कैला गेट खोलियो? रह ना दूरे पर पड़ल। ए फरछेबे फरछेबे तो हमरा से गदैया, एकरा बुझाया झगड़ा करे के मन है। कथी करबै? कथी करबै? हाँ। ए रुदल के चिन्ह ले। ये एकटा बात सुनाबै तोरा, तू सब दिन रुदल के चिन्ह ले। भाग की हम रुदल के एक समय रहे रुदल के पाट लिए अपन कंपनी चले, रुदल के पाट लिए एते टटा मोछ रखिए, किरल किरल मोछ रखिए, एक खून हाथ के मोछ रहे, आधा किलो का तेल मोछ में लगे। आ मोछ में तेल लगा के जहिया ससुराल चल जइयै तहिया एकर बाप मतारि दुनू बाटी लऽ के दौड़े आ पूरा मोछ में के तेल गाड़ि ले आ कहे धन्यवाद मेहमान जी, एक महीना के तेल के खर्चा निकलि गेल। हमर बाप मतार एकर मोछ में के तेल गाड़ि के खाए रे भिखमंगा, उनटा बोरिया बोरिया ढोका खैबे करै छै। एक, तोहर बाप मतार मोछ में के तेल नहीं खेलको तोहर बाप? कहिया? नहीं खेलको। कहिया खेलको? तऽ तोरा बाप के केस केना उड़ि गेलो, केना उड़ि गेलो? रे एको रत्ती लाज शरम नहीं लगै छौ? आँय, कहियो हमरा बाप के तू 1 किलो जिलेबियो कीन के खियैले है आ केस उड़ि गेलै हमरा बाप के? जिलेबी? हाँ। कैला दियौ बुढ़वा के जिलेबी? बुढ़वा के डायबिटीज भेलै, जखने जिलेबी खतौ कि फुर दौड़ जेतौ। रे छिछियाइनी वाला, हमर बाप देख ले, हमरा बाप मतार के नाम नहीं ले। हमरा बाप मतार के कुछो देबा त लुत्ती छुछी लाग गेल, लुतरिया हवा तोरा। लुत्ती लगतौ तोरा बाप के चानी में, बुझले? आ समझ राख। देख ले, हम कहै छी हमरा बाप मतार के नाम नहीं ले, अपने धर्म मनाइ छै। आ हमरा जे कहूँ पित लहरलू तऽ चलि जेबै ओहि पार। समझ राख, रुदल के चिन्हले कि नहीं? है कथी करबै? देखबी तऽ। हाँ देखबै। है देखबी तऽ। है कथी करबै? देखबी तऽ। कथी करबै अहाँ से कहू तऽ कनिका हमरा। नहीं कथी कैला मारि करू, कैला मारि करू? मारि जहिया जहिया कैलियै तहिया तहिया मारि अपने खैलियै। मारि अपने हम मारलियै। आ परसू खुना घर लगा के नहीं पीटने रहे? क्यों माय, क्यों माय, केहन छै रे बाजार खसुआ रे? कतेक रंग के पाय लगाबऽ अबै छौ, कथी लऽ के पिटलियौ? कथी लके? हाँ। झाड़ू लके। गो my, गो my, लाउ झाड़ू निकालि के एक बेर एक दू बेर आरो पीट लै छी। वरना हंस के नहीं बाजना। नहीं कह ना, एक दू बेर पीट के देखै छी झाड़ू लगा केना पिटाई बा। हमरो फरछावा के मन करे आए। जवानी लाज शरम लगबे ना कर छो, काना झाड़ू लगा तोरा पीटी छु, ला ना पिटबू आए। सुन न कहै छियै। कथी? नहीं नहीं, तो जे एना बजैत रहै छै, जे है से है, जखनी मन होइ छै से। हम तोरा तोरा कथी के कमी हो से कहता? गे माय गे, हम बजै छियै। ने कथी के कमी रखने छी हम? बजै छी केना आली शेर जकाँ, देखी न कथी के कमी रखले छियौ। हाँ हाँ, कथी के? जेना रंग बिरंग के सामान आनि के दै हमरा बा, कथी दै छै? ए, कथी नहि दै छियौ? कथी दै छै? ए, निमन निमन कपड़ा पहिरबे करै छै। तोय देने छै? पहिरै छै कि नहि? हाँ, तऽ तोरा देल पहिरले छियौ। ए, निमन निमन खयबे करै छै, खाइ छै कि नहि? तू बाज ना। हैं? बाज ना। निमन निमन सामान मुँहमे लेपबे करै छै, लगबै छै कि नहि? तोरा कला फटित रहै छौ, तोरा कमाल ले आ पिछियौ। ई चमकौआ साड़ी के देने हो? गे my गे my रे बजर खसुआ, एम के दसई में गेल छलियै नहिरा तऽ हमर भाय कीन देलक कि तोहर कीनल पहिर ले छियौ। तोहर भाय? तऽ के? गे तोहर भाय। तऽ के देलकै? कोन दिन ला एते झूठ बजै छै? तोहर भाय। गे my, तऽ के देलकै? तोहर भाय। तऽ के देलकै? हमर सार, हमर सार देलकौ आ झमकबै छै। बजैत जे एतनो लाज लगिते छिछियैनी वाला के, केना कहै छै हमर सार, जेना कते महान काम कऽ के अयलै तऽ बजै छै हमर सार। ई कहाँ कहै छै जे हमरा सटहे नहि यऽ जे हम कीन दी, ताहिसँ हमर सार लऽ जाइ छै आ भीख मांगि के लऽ अबै छै बा। ओहिना दै है कि आफत के ढोइ छी तऽ दै है। हम्म? ई कला नहि कहै छी हम, ई छी से तोहर मुँहो चलै छौ, हाथो चलै छौ, बुझलक कि ना? ना खाय बगैर कोनो कोना मे ना रहते बैठल। हम्म? हैं? जे हमरे ले छै तऽ एते जैसे चमकै छै, नहि तऽ जैसे बकरी जकाँ पेट में पेट सटल रहितौ। रे छिछियानी वाला, केहन कमौआ छै, बढ़िया बढ़िया ढोकल अबै छै हमरा बाप पतारल से। हम कला भूखले कतू पड़ल रहिती, कथू के कमी है देखै छी? तोरा बाप से। तऽ कतऽ से? हे, गहना बना दियौ, गहना बना दियौ। गहना बना देबै? हाँ, कहना। कतऽ से बनबै? नाक में सोना के। हाँ। कान में सोना के। हाँ। गोर में सोना के बना दी। तोर मतारी पहिरले गोर में सोना के? नहीं। आँय? गोर में सोना के नहीं होइ छै। तऽ कथी? गोर में चानी के बना दियौ। कतऽ से बना देबै? कहना, बना दियौ। बना दियौ ना, कतऽ से? कर्जा लऽ के। जाओ छिछियैनी वाला, ई कर्जा लगा गहना बना आ कर्जा कैसा था तो मरला हवा बाप से। नहीं, तोर नेंगरी मतार हुसे। ई जखनी से अलैया तखनी से हमरा बाप मतार के गाड़ी दै है, हम सुनै छी। आब हमर पारा गरम भऽ गेल। हमर नेंगरी मतार, हमर मतार नेंगरी गोरे तोड़ देबू रे छिछियैनी वाला, तोरा आई नेंगरा बनबू। रुक तू, तू हमरा मतार बाप के गाड़ी देबे? गोर तोड़ दी है। आब कथी करबै? गई केना दुना मन करिए। कथी करिए? एगो थरिया लाता। कथी करबै थरिया लऽ कऽ? बोकरब। बाड़ी में जाते कल पर बकरते कि थरिया में? गे दैया, थरिया में बकरते? बहुते महंगा महंगा चीज खाने छी, बाड़ी में बोकरबी तऽ जियान भऽ जेतै। थरिया में बकरबै तऽ की करबै? थरिया में? हाँ। ओकरा एगो कपड़ा में बान्हि कऽ हाँ अहाँ अपना नैहरा पठा देबै आ फोन कऽ के कहबै गे माय, जमाइ चाइनीज खिचड़ी पठा देलको, खा ले। चाइनीज खिचड़ी कहियो इतना कथू कीन कऽ दऽ अबै छी, जेकरा बाप मतार लागी सनेस लऽ जाइ छी से तऽ तोरा चोरी छौ। नहि तू आय। तू पकड़ल खियाबे हमरा बाप मतार। आय रुदल से फरछेबे तो। हाँ, फरछाबो। आय रुदल से फरछेबे तो। जाओ अन्नी, तखनी से हमरा बाप मतार के गाड़ी पर है गोर हाथ में बीमारी धरा देबो रे टुनकी वाला। तू हमरा बाप मतार के गाड़ी पर है तू घर वाली भके रुदल के पटक दिया। वाली भके रुदल के पटक दिया। तऽ बजै छै एते टटा बोली आ देह में हौ कथू नहि छै, तऽ खखरी या ना छुतिया गिर पड़तै। नहीं नहीं, रुदल के पटक के मारेगा। गया दया, गया दया, गया केना ई मर्दवा से छी तू? अरे जहिया हमार कंपनी चलता था तहिया जैसे केहन केहन लोग हमरा देख के भाग जाता था। आई वीडियो आया है, मोबाइल आया है, कंपनी टूट गया। अखन तक काम धंधा नहीं चलता तो पटे के मारेगा घर वाली भगे। जो ना कहे ना लोग के सुनबी ना मारैया, एक दिन सात चोकरा बढ़नीय बढ़नीय मारबे तब ई देखै छी की बजी जे मार की होई बा। नहीं नहीं, तो हमरा मारेगा। क्या दया कहाँ मारलियो रे बाजार खसुआ? तू त बोली छै एते बड़का बड़का बोली आ जखन छुई छु त गिर केला पड़ै छै। छुई छी त मारली। छु त जवानी ई नाक में दम कैले रहिए तनी धकेल दिए, बाप बाप डिरियाइत रहतू। ए साचो हम कमजोर हो गया है। अहाँ सोचै छलियै हम दारू पियै छी, आब बुझै छियै? हाँ, हम सोचता था दारू पीता है, साला दारूए हमरा पी गया। हाँ, कोनो चीज कहली तऽ सुनबे नहि कैलक। पीना आरो दारू जो ने पीगा ना। नहीं नहीं, हम पूछै छी बिहार में दारू बंद कऽ देलकै, दारू कहै छै भेटै न है, तऽ तोरा कतऽ भेट जाइ छौ रे छिछियनी वाला? ए दारू भेटे नहीं रे, पहिने तऽ ठेका पर भेटे छलै। हाँ। आब फोन पर भेटे है। तऽ 2 रुपया के सामान 10 रुपया में तऽ भेटैत होतै। हाँ से तऽ है। उ कीन के पिए में तोरा बड़ मन लगै हो, आ राति में आबि के हमरा जरा झगड़ो करे में एकरा बड़ मन लगै है, अड़ोसिया पड़ोसिया सबके काई काई सुनाबऽ में। बा है हमर सुन। जा। सुन ना। कथी सुन? आप जे आरो पिएगा ना। हाँ। तो हम मर जाएगा। अब तोर मन हो तू हम मर जाए तो हम कथी कहियो, जो ना मर जाइए। नहीं, हमरा मारे के मन नहीं करता है। जिया के मन करे है? हाँ। काल हम अपना भाई से 1 बोरा दारू मांग के आनि देबौ। नहीं, वन काम छोड़ दो। छोड़ दो? आज के बाद कान पकड़ता है। साचो नहीं पीबै? नहीं पिएगा। एकरा बोली सब जे बात हम पतियाए लागब तब तक की न की भ जतै। सच्चे कहै छियौ, तोहर क्रिया खा के कहै छियौ। जवानी हमर क्रिया खाई आ बिहान जाके दारू पी ले त हम कहू परसू मरि गेली तब। नहीं नहीं, आप सच्चे नहीं पीबै। आ ढौआ जे बचतै ना। हाँ। त धिया पुता के पढ़ाबै। साचो? हाँ। ओहि बात पर कान पकड़ के एक बेर उठ बैठ करू तब हम पतिया लेब। ले। भऽ गेलै बुझाइया साचो नहीं पीतै। हाँ, हम छोड़ देली। ओहि ढौआ बचतै तऽ धियो पुता के पढ़ेबै आ कहियो ना दूध दही कीन के खबै आ फेर पहिले सन के रुदल भऽ जेबै, से कहियो ना। हाँ भऽ जेबै। आ तब हमहूँ एको गो गाड़ियो नहीं पढ़बै आ झगड़ो नहीं होतै। नहीं होतै झगड़ा? नहीं। नहीं। अच्छा ठीक है, चलू आइ के बाद छोड़ि दै छी दारू तारू, चलू। नीक लगलै तऽ जोरदार ताली भऽ जाय एक बेर।